नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जो अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहि से अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटे, आ संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचे। आजुक वीडियो अछि बीपीएससी टीआरई 3.0 एंड 4.0 मैथिली से संबंधित, मैथिली साहित्य से संबंधित अछि, जाहिमे 80 नंबर के हम कवर करायब, संगे संगे अहाँके भाषा पेपर के कवर हम सेहो करायब। ई नवका बैच अहाँके 4.0 के नव बैच अहाँके शुरू भऽ रहल अछि। जे विद्यार्थी हमर बैच लेबऽ चाहै छी बीपीएससी टीआरई 3.0 एंड 4.0, जे कि 4.0 के फ्रेश क्लास जीरो लेवल से अहाँके शुरू कऽ रहल छी, जँ ई बैच अहाँ सब लेबऽ चाहै छी तऽ एखन अहाँके मात्र 30% पेमेंट कऽ के, पेड कऽ के अहाँ बैच लऽ सकै छी। एहि बैच में अहाँके लाइव क्लास डायरेक्ट रहत। लाइव क्लास के बाद जे छै से ऑटोमेटिक अहाँके रिकॉर्डिंग में भेट जायत। बैचक नाम भऽ गेल उमापति बैच। सिलेबस अहाँके पूरा कवर कराओल जायत, जाहिमे व्याकरण लगभग में 20 से 22 टा व्याकरण अहाँके पूछे छै, 20 से 22 25 टा व्याकरण पूछे छै, ओ व्याकरण सेहो कवर कराओल जायत। की की पढ़बाक छै, कोन कोन अहाँके जे छै से अध्ययन सामग्री में जे छै से शामिल करबाक छै, कोन कोन पोथी के शामिल करबाक छै, ओ सबटा अहाँके सिलेबस पर कवर करायब। पेपर 1 और पेपर 2, पेपर 1 में भाषा भऽ गेल, पेपर 2 में हम मैथिली साहित्य अहाँके जे छै कवर करायब। सब्जेक्टिव एंड ऑब्जेक्टिव, सब्जेक्टिव एवं ऑब्जेक्टिव दुनू मोड में अहाँके क्लास रहत, जाहिमे अहाँके सब्जेक्टिव में पढ़ाओल जायत, ऑब्जेक्टिव अहाँके तखने कवर करा देल जायत। स्पेशल क्लास अहाँके सब्जेक्टिव में रहत। वीकली टेस्ट एंड रिपोर्ट अहाँके तुरंत दऽ देल जायत। डाउट जे भी अहाँके रहत, डाउट जे भी रहत, डाउट के जे छै अहाँ व्हाट्सएप पर हमरा अहाँ मैसेज कऽ के अहाँ क्लियर कऽ सकै छी या डायरेक्ट फोन कऽ के क्लियर कऽ सकै छी। क्लास जो अहाँ सब लेबऽ चाहै छी तऽ 82 10 28 8 00 7 पर गप कऽ के हमरा से विशेष जानकारी लऽ सकै छी। प्ले स्टोर पर पी के सर मैथिली, पी के सर मैथिली एप्लीकेशन डाउनलोड कऽ लिअ, ओतऽसँ अहाँ बैच लऽ सकै छी। बैच लेबऽसँ पहिने एक बेर हमरा से विशेष गप कऽ लेब। जो अहाँ सब आगामी मास्टर टीचर बनऽ चाहै छी तऽ बीपीएससी 4.0 अवश्य बैच ली। अवश्य बैच लेलासँ की होइ छै, मार्गदर्शन भेटै छै और रणनीति के पता चलै छै कि हमरा की पढ़बाक छै की नहि। पीडीएफ क्लास पीडीएफ अहाँके डायरेक्ट जे छै से व्हाट्सएप पर पठा देल जायत, डायरेक्ट व्हाट्सएप पर पठायल जायत। तऽ विशेष जानकारी के लेल हमरा से अहाँ संपर्क कऽ सकै छी।